देखलियै तऽ पापड़ो रहै, चरौरियो रहै, आइ ओहो नहि छै। हमरा होइए जे काल्हि से जे इहो एगो भेटल है करैलाके भरुआ, इहो काल्हि खतम भए जेतै। इहो ने भेटत, बुझलियै ने? एक दिनके मेहमान जे रहै छै तऽ ओ आदत संस्कारसँ लोक 56 प्रकार तरि कऽ पकवान, तरुआ, फल्लाँ चिन्ना, भुजिया, पापड़, चरौरी, अचार दै छै लऽ कऽ। आ अहाँ जे सब दिन बैठ कऽ रहबै दुहार पर तऽ के देत अरे अहाँके? हमरो बात से सुन। कहू ने पहिले। हमरो बात आँय? सुन। आइ जे हमर सार रहै छथिन तऽ कहियो कमी होइ छै? एगो आधगो कमि जो तैयो तऽ 4 गो तरुआ तरकारी होइ छै। आ ई अहाँ की सरोजिनी, मतलब एको रत्ती बुझाइते नहि यऽ जे हम अहाँके अथी होइ, पाहुन होइ। ई सासुर सार लोक रहै एना छै खाइए? तऽ सार के नोट रहै छै हाथ में, बुझलियै ने? तखन की कहै छै, सब कुछ उठा उठा कऽ अनै छथिन आ पैसा नहि भेजलखिन। अहाँ महीना दिनसँ एतऽ बैठल छियै। एक दिनके मेहमान मेहमान होइ छै, बुझलियै ने? सब दिन जे पेट मदवा मेहमान जे रहबै तऽ के अहाँके करत आदर संस्कार, के करत व्यवहार, से पहिले कहू ने। आइ तऽ इहो देली हन, काल्हि भने नूनो भात नहि मिलत। माने हम नहि तऽ चलि जायब बैग उठा सार के जेठ बहिनोई आ हम एक महीना रहि गेलियै तऽ ओहिमे आय उपाय सबटा खतम भऽ गेलै। नहि, आय उपाय नहि। आँय? सब दिन तरुआ, भुजिया, पापड़, अचार, एक दिन मुर्गा, एक दिन चिकन, एक दिन अंडा, एनाहिते अबै है सब चीज। तऽ एना की हमरा तऽ होइए जे अहाँ- हमरा सबके नहि नहिरा अरे जाइ छियै, सुनू। हमरा सबके नहि मेहमान बनि कऽ लोक जाइ है, बुझलियै जाहि ने? दिनसँ अहाँ बुझाइए जे सारक लक्ष्मी बनि गेलियै ने ने, ओहो। ओहि दिन से जे छै से धन्य धन्य भऽ गेलै ई घर। ई सबटा अहीं करै छी। हमर सार के एहन इच्छा नहि हेतनि, हुनकर इच्छा हेतनि। हम नहि रहै छै चलि गाम जाउ पर। अपना घरे आ सब दिन पूरी छानि छानि कऽ खायब। अरे अपना बुझलियै घर मे तऽ ने? सब खाइ छै। हँ, जाउ अपना घरे आ ओतऽ गुजारा अहाँके नहि जायत। हम जे ई लोक लग बजबै तऽ की कहतै? लोक आँय? लग बजबै तऽ लोक की कहत? जे- एक महीना बैठ कऽ रहली है नहि? ओ तऽ ओ की कहतै? एक महीना बड़ फाजिल होइ छै। नहि, एक एक महीना महीना- नहि। अहाँ आइ जमे एलियै हन, आइए अहाँके बियाह भेलै, बुझलियै ने? अहाँ नया छियै, ताहि दुआरे अहाँ एक महीना बैठ कऽ रहबै। एक महीना तऽ हँसिते बुझलियै ने? खेलते निकलि जाइ छै। हँसिते खेलते और निकलि जाइ छै। काल्हि तरकारियो कते रहै, चटनी जकाँ बूढ़े तरकारी। बूढ़े ससुरारि में बड़ नीक लगैया, अपन घर पकड़ता से हेबे ने करै छै। ई चटनी जकाँ तरकारी देलियै। चटनी जकाँ तरकारी देलियै। एहने सासुर एहने सर होय। 56 प्रकार तोड़ि कऽ दियन, जाउ जतऽ तोड़ि कऽ ततऽ मुँह खायब। कान कते सुन्दर आ विचार एहने यऽ। अच्छा, अहाँ से सुन्दर आ विचार अहाँ बनेबै तहन ने होत। अपन व्यवहार कोइ अपने बनबै छै, बुझलियै ने? मेहमान रूपमे रहितियै तखन ने लोक व्यवहार बना कऽ दैत। से पहिले कहू, हैया अबै छथिन बड़का जीजाजी, कते सुन्दर हुनका सब चीज करै धरे। 1 से 2 दिन रहै छथिन, रहबो नहि करै छथिन, कहै छथिन जायब जायब, चलि जाइ। देखियौ, परसू जे बनेने रही करैला तऽ केहन सुन्दर मसाला के स्वाद है। अहाँ मसालो ओहिमे कम कऽ देलियै। अच्छा। आँय? मसाला कम कऽ देलियै हन तऽ पीस कऽ खा लियै ने। ई तऽ मसाला कम कऽ दुश्मनी देलियै। केनाइ भेल हमरा संगे। दुश्मनी केना तो ने? अच्छा चलू, हम आइ खा लै छी, लेकिन हम सार की बात कहबै। चढ़ल जाइए, कहि एथिन देबै तऽ हम उड़ा कहबै। देतै सार अहाँके, गोली मारि देतै हम। सुट कऽ कहबै जे यौ, आब तऽ करैला मे मसालो नहि पड़ै छै यौ। करैला मे मसालो नहि पड़ै की छै। बात छी? की बात छी? अपना पहुँच लाज जेना नहि होइया बजैत? लाज नहि होइया बजैत गोटी? चलि जाउ अपना घरे, बुझलियै? अरे अहाँके नजर मे बुझाइए जे हमरा लाज नहि होइए। अपना घरे चलि जाउ। अहाँ एक निर्लज महीना भांटा जे रहै छै ने, दुनू दिस तना रहै छै। अरे अहीं सन के ओझा रहै छै, अहीं बुझलियै के ने? गाँव में पड़ोस में 6 6 महीना रहल यऽ जमाय आ कहियो कमी नहि छह भेलै। छह महीना रहलै हन आ जमाय। अहाँ से कम आमदनी, कोइ अहाँके नहि घर वाला से ककरो कम सुनू ने, आमदनी। ककरो टाइम नहि छै आब ओते ककरो पास जे कोइ जब जॉब करे वाला छै। अहाँ जकाँ बैठारी नहि कोइ खाइ छै जे पेट मधवा पेटे पर की लोटबे रहै छै, बुझलियै? 1 से 2 दिन अबै छै आ लोकके देखलो नहि होइ छै भरि लेन आ चलि जाइ छै। ई जे हम अपना गाम में बजबै, अहाँके घर वाला के की कहत? घर वाला के की की कहत? कहतै? कथी कहतै? कथी आँय? कहतै घर वाला के? कहतै, आँय? हे हो, तोरा कथी एहन कहतै? भुखमरी देखा भए दियौ गेलौ दूटा लोक के बजा कऽ जे थूक तरकारी देबै तू अहाँके दै की छह हमरा? चटनी जकाँ, पेट करैला मे पोसै आब छै। जे छै से मसालो नहि दै छह। तऽ जाउ ने अपना घरे, करैला मे मसाला देबै एते भरि कऽ। अरे से अहीं के विचारे नहि ने हैत, एहि घर मे औरो ने लोक छै कि अहीं टा छियै? होइते ने छनि एको। जहन हमरा सब कहता तऽ चल जाउ हम। आदमी कहाँ के? हँ, कहै छी, चलि जाउ कहै अपना छी। घरे। लाज नहि होइया? अहाँ मुखिया नहि हँ, छियै। जाउ अपना घरे। जे मुखिया घर छियै, छियै तिनका हमर, पुछबै। अहाँके घर नहि है। एहनो कतौ बुझलियै? भेलै है? घर छियै हमर। घर छियै हिस्सा हमर। बाँटि कऽ लऽ जायब ओतऽ से उठा कऽ। दरोगा से सिपाही मधुआ तेज। कहाँके? दरोगा से सिपाही तेज। नहि, दरोगा से सिपाही तेज रहतै नहि। सिपाही तेज। हिनका खाय लए दै छियनि, सब कुछ दै छियनि आ तखन ई गुंगुआइ है, लड़े है बैठ कऽ एहिठिन। हमही एहने लड़ै मेहमान छियै। लोक के रहै छै। जहन अहाँ एते दुत्कार हँ। तहन हम ई बात कहै छी। दुधकारम, दुधकारम। हँ? नहि, ओ तऽ खाय वाला देलहुँ, थारी छीन लेब आगाँ सब। बुझलियै ने? लए ने जाओ, में छै हाँ, की थारी छीन लेब आगा सँ। कोन एहिमे बड़का सोना छै आ चांदी के हाँ, अथी सोना छै। चांदी चाबो तक मन ले। लगले है लोभी कहाँ के रहितन, बूढ़े बूढ़े सोना चांदी दहेज लै छै तऽ लाज हेबे काल्हि तऽ नहि करै निमको छै। नहि देबै। नहियो देबै। ओ हम अपने आनब। खेनाइयो नहि बनेबै। खेनाइयो नहि घरे बनेबै। जे अहाँ चुपचाप गाड़ी पकड़ कऽ चलि जाउ अपन अपना घरे। आब कहू। नाको दम कऽ देलक। काल्हि बाप एकर रे हम बाप। दो बार भात नाको खेने दम कऽ रहौं, देलक। केहन सुन्दर काल्हियो तक तरकारी हम एते बाजल रहौं। अच्छा। आ आइ जे छै से न मसाला मे ठीक से निमको नहि छै, न मसाला निमको छै। नहि छै। हे राम, हे राम। भक खा लिअ ने नीमक। राम राम राम। राम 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 राम। नहि। करे है कहियो ने राम के जे एहन चालि चलै छी हम। एहन विचार रखै छी। एहन इज्जत हमरा बनैया तऽ आ इज्जत करै छी हम, लाज होइते ने छनि। खुएला से धर्म होइ छै, अहाँके। बुझलियै कि नहि? लोक के जतेक होइ छै ने ताहि पंडित जी छथिन, पंडित जी के अथी दै छियै खाय लए, कहथिन पंडित जी कहै नहि छै छथिन। पंडित जी छथिन ई। पूजा पाठ में खिबै छियनि, धर्म हेतै। अपन हसारत अपने करायब अहाँ। के अहाँ कहला से लाज तऽ हेबे नहि करे एको गत्तर में जे अहाँ बजै छी, बुझलियै ने? दोसर जे रहितै ने तऽ बजतै ने, चुपचाप चलि जैतै अपना घरे, बुझलियै ने? हम तऽ जेबे करब। मुँह कऽ कहि रहल छी, चलि जाउ एतऽसँ। जायब, लेकिन- आब एतऽ नहि गुंजाइश लेकिन हम जायवला है। सबटा आब लोकके एक कहि महीना देबै। से बैठ कऽ दोसर महीना चढ़ल जाय। हे लोक हम कहि के जेबै बुझलियै सबटा ने? जे एना एना भेल लोकके हमरा कहि देबै तऽ लोक लोक अहींके थूक देत जे एक महीना बैठ कऽ खा लेलियै ने उल्टे गुंगुआइ छी। अहाँके इज्जत पर नहि पड़त। बुझलियै ने? हमरा इज्जत पर किया पड़त? हम हमरा कहलियै। इज्जत पर किया पड़त? अहाँ सब बेसी इज्जत यऽ हमरा। कहलियै जे बुझलियै? एहन सुन्दर सरहोइ एहि हमरा दुआरे भेली। घर में नहि कोई रहल है एहन- अहाँके। एहन पकवान इएह चालि दै छै। पर भगाबैया। आब के अहाँके कान बुझलियै ने? फूकि देलक की इएह पता, चालि पर भगबैया। आ कि माथे अहाँ कड़ा भए गेल। सब बुझि लियौ, इएह चालि पर भगबैया। घर में जे नहि पेट भरैया से इएह चलते नहि भरैया। तरुआ पूरी पकवान फल्लाँ चिन्ना डेली के डेली चाही, आ खा लै छी आ लेट्रिन में जाकऽ बाथरूम कऽ अबै छी। चलू ने हमरा एहिठाम 4 महीना रहब। पचबो नहि करे। हे, हम तऽ कह दै छी अहाँके हम की की खुआबै छी। रात्रियो कम हाँ? छै। की की कथी खियाब अहाँ हमरा? कथी? हम नहि जाइ छी ओहन खाय लए। 4 हमरा महीना हम खुआएब। नून रोटी भेटतै ने। आ यहाँ 10 दिन हमरा एक वएह महीना हमरा जे लए छै- अमृत छै, दोसर पेट पोसै लए नहि जाइ 10 छी दिन हम। एक महीना मे अहाँ जे छै से अथी करै छी। पोशाक अहाँके रहितन। ले आब अहीं पेट खाइ पोसा। छी, रुकि जाउ। के हम कैले खायब? हम जाइ छी, ठूसैत रहू बैस कऽ, बुझलियै ने? हम जाइ छी।